दोस्त, की हाल चाल? दोस्त की हाल? एकदम ठीक छै। ठीक छै। हां देखो दोस्त। हां के मार है जाइ छी हमरे नाश्ता पानी करेला। तू के कर? नाश्ता पानी करेला। चल तोरा नाश्ता करा दै छी। कंजूस आदमी छै तू, की खिएबे? अरे नहीं रे, तोरा खिया देबे, चल ना। केना मन भए गेलो तोरा नाश्ता खिएबे? आज हमर मन ठीक छै, आज तोर एहन नाश्ता करा देबो तो जिंदगी भर याद रखबी जे की खिया देबो। नहीं होय छौ विश्वास। अरे चल ना, खिया दीजिए, चल ना। चल चल ठीक छै, हमरा विश्वास नहीं छौ तोरा। अरे दोस्त, आज तोरा हम एहन नाश्ता करा देबो ना तो जिंदगी भर याद रखबी जे। नहीं नहीं होय छौ विश्वास। चल देखे छौ आइ तू केना मन भए। ई है बम्बई नगरिया तू देख बबुआ। बड़ी नीक समोसा गरम गरम बनि रहल छै, देख के तऽ हमरा बुझाइ छै जी से पानि आबि गेल। यौ समोसा वाला भाई, अंदर बैसना, चलू बैसबै तऽ पानि तऽ यऽ कि नहि? एकदम हर पैसे, चलू चलू तऽ कोनो बात नहि छै। बात न बड़ मिठाइ छै, बड़ी बड़ी नीक। हमरा तऽ जी से पानि चुहि गेल। कते सुन्दर। हम छी ना, तू तऽ नहिये कहै छी हम छी, हम छी। हम किया हो? चल ना, चल तऽ देखबे। चल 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 बात न आइ जी से पानि आबै, आइ तऽ दबा के खैबो। खा खा, जते खाइ के छै। आ रसगुल्ला छै, बाप रे। आइ तऽ तोरा टेंशन नहीं लियो। जी से तऽ पानि। हां ठीक छै, ठीक छै, चलो। ठीक छै, ठीक छै, चलिए चलो वैसे चलो बैठे छियै, चलू। तब तब की खाइ के छै? की लाल मोहन मंगाओ, गुलाब जामुन मंगाओ। हम छी ना, बोल ना कथी खाइ के छै? ठीक छै, ऑर्डर दियौ ना। बोलू ना की की खाइ के छै, बोलू ना। समोसा के मार समोसो छै, लाल मोहनो खेबै। यौ भाईजी नहि छै यौ? यौ ऑर्डर नहि लेबै? आवा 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 आउ हमारा। हां तब तब ऑर्डर दे देतै। दियौ ना भाईजी, कनि भेजू तऽ कनि। बौआ दू जगह नाश्ता दियौ, एक एक प्लेट में बुझलियै ने, समोसा आ रसगुल्ला दियौ, दू जगह दियौ। जल्दी लाओ, जल्दी लाओ, कनि भूख लागल छै। तब आज तऽ आइ तऽ डन। हां समोसो दियौ। दे दे, कोना दे। खाओ खाओ खाओ, मक्खन खाओ। आओ हम छी ना। हां मजा आबै छै। खाओ। ए अहाँ खाउ ना, हम खाइ छियै यौ, बहुते छै यौ, खाइ छियै, खाइ छियै। खाओ खाओ ना, खाओ ना। आनंद आबि गेल। हां खाइ ले, कंजूसी नहीं करू। नहीं यौ, खाइए लागै छियै तऽ किया कंजूसी करबै महाराज? खाओ खाओ। अरे दोस्त खाओ। हां खाइ छियै यौ। खाओ। अरे खाने दोस्त। हां की भेल? हमर मोबाइल घरे बिसर गेल। जा मोबाइल बिसर गेलियै? एक काज करू, तू जते खाइ के जे खाओ, ठीक आइ हम देबो। हां तू टेंशन नहीं लिए, हम मोबाइल लेके आबै छी 5 मिनट में। ठीक छै, ठीक छै, जल्दी आब, ताले हम खाइ छी। आरो जे चीज खाओ जे मर्जी तू मंगा। ठीक छै, ठीक। हम आबै छी। भैया हमरा जो पैसा है ना, हमरा दोस्त देगा। हाँ ओ भैया इसको जाने दे। हाँ जाय दियौ, जाय दियौ दोस्त, हम आबै छी। हां हां ठीक छै, खाइ के खो, आइ हम ठीक छै, हम खाइ छी। बौआ यौ और लाउ। आप भऽ गेल मोन एकदम मिजाज एकदम ठंडा हरियरी भऽ गेल। आब हाथ ताथ धोइ छी। दोस्त कतऽ गेलै अखन तऽ? बाप रे बाप, भाईजी कते टाइम भेलै यौ? 2 बज गया। 2 बज गेलै? अच्छा अच्छा, एबे करतै। हाथ धोइ दियौ। हाथ तऽ धो लेलू। ई बात छै भाय, एखन तक नहि एलै यौ। कते टाइम भेल भाईजी यौ? 3 बज गया। 3 बज गेलै यौ। बाप रो बाप, अखन तक था पता नहि छै हमर दोस्त के, की करत की नहि। खाय ला तऽ खा लेलू। अच्छा फेर देखै छी, कनि इंतजार करै छी। अच्छा एहिमे तऽ हेबे करतै। अच्छा एहिमे नहि छै तऽ एहिमे हेतै जरूर। अच्छा एहिमे नहि छै तऽ पछुलकामे तऽ जरूर हेतै। अच्छा बाप रो बाप, की करल जेतै? अच्छा अच्छा बाप यार, तब फँसि गेलहुँ, आब की करल जाय? अच्छा देखै छियै, दिमाग कोनो लगाबै छी। केना भाईजी, कते टाइम भेलै यौ? 4 बज गेलै। बाप रो बाप, ई हमर दोस्त, बाप रो बाप, आब केना हेतै गौ? ई तऽ बड़का जुलुम भए गेलै, फंसा देलक। अरे बौआ केना यौ, जिनका पास अगर पाइ नहि रहै छै की सब करे पड़ै छै यौ? प्लेट धोऽ पड़ै छै। हाँ। पोछा मारऽ पड़ै छै। आरो बा। झाड़ू मारऽ पड़ै छै। आरो तोरी। जते बर्तन छै सब धोऽ पड़त। आरो बा। आरो कथी करे पड़ै छै? प्लेट उठाबऽ पड़त। आरो बा। पानि भरऽ पड़त। पानि लगाबऽ पड़त। आरो बा। प्लेटो धोए पड़े पड़े छै आ पोछो मारे पड़े छै। हमसे का भूल हुई जो ये सजा हमको मिली। हमसे का भूल हुई जो ये सजा हमको मिली। हमसे का भूल हुई जो ये सजा हमको मिली। कहाँ खोलिए है? कहाँ खोलिए? कतौ जो तू अपन काम कर, जो भाग। की भैया, घर जाए के विचार नहीं है? हाँ, जाए के छै यौ, किया नहि जेबै महाराज? नहि तऽ की सुनू पैसा ने, के विचार नहि है? हाँ पैसा भेटते भेटते कनि मोबाइल देखू तऽ, फोन लगाबे के छै, कनि पाइ मंगाबे के छै। और तोरी में भाई इहो नंबर स्विच ऑफ बताबै छै। अच्छा दोसर नंबर लगाबै छियै। आरो में इहो स्विच ऑफ बताबै छै। अच्छा काउंटर फूटते ओना क्या चली जी हैं? कत पाइ खेलिए तऽ पैसा देबी कि नहि देबी? कते बिल भेल? बिल? हाँ। बिल भेलो 2850 रुपया। 2850 रुपया, ठीक छै। ई मोबाइल रखू, पाइ हम लऽ के आबै छी तऽ मोबाइल लऽ देबै, बुझलियै ने? मोर मर कहि देखै छी मोबाइल लऽ देखो ना। ओ मोर मर किया देबै महाराज? अहाँके मोबाइल देलू ने, आबै छी तऽ लऽ के चलि जायब। जो अरे चल, अरे ए तू केहन बुड़बक छी छोड़ा। देखक 2800 रुपया के बिल भेलै, एते कीमती मोबाइल दऽ गेलै कह। अरे अच्छा ठीक छै, फायदे छै, पाइ देतै तऽ मोबाइल लऽ जेतै, नहि देतै तऽ रहतै अपन पास। ई जे नाश्ता करै छै कतऽ गेल? अरे ओ तऽ 2800 रुपया के बिल भेलै आ देखियौ पाइ नहि दऽ गेल, मोबाइले दऽ गेल। कते बुड़बक छलै, केहन बढ़िया मोबाइल दऽ गेल देखियौ तऽ। ए ई तऽ हमर ही। अरे मोबाइल छी? हाँ, ई तऽ हमरे छी। ओ कते ठकि लेलकै, ओ तऽ ठकि लेलक हमरा। ए अहाँके 2 मिनट के बैठा देबै, पूरा दोकान के बर्बाद कऽ देबै। हम तऽ हम नहि बैठबै।